भरि दिन मोबाइले चलेबी एही से पेट भरतौ तोहर हैं तोरा भोरे कहने रहियो दाइ गे खा लिअ बकरी पट्टू लए लिअ दौरी खुरपी लए लिअ दौरी घासो छील लिअ बकरियो चरि लेतै चलि आबियै खेतो पथार देखिए तऽ ई मोबाइल एकटा लए लेने छी आ एना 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 जतौ ससुरोमे बियाह कए देबौ गुजर जेतौ जेतौ गुजर। तऽ कथी करबै तऽ ओतऽ मोबाइल नहि देखबै तकर मतलब? छोड़िए हमरा मुँह लगल जवाब नहि दे से कहि दै छियौ ताक चमेटा खाइ देबौ। तऽ मोबाइलो नहि देखबै? तऽ मोबाइल देखै बात तऽ काम बकरी नहि पर करै छियै? जाइ छै दुआरि पर। तऽ कामो करै छी तऽ मोबाइलो देखबै ने? अखन कोन काम करै छी गे? तू टेबुल पर बैठ कऽ आ मोबाइल देखै छियै चलबै छी। जो ने गे भैया एतौ ओहो बजतौ बकरी अरहट मारै छै दुआरि पर भेमियाइ छै। हमरे खाली कहै छै। देलियै गे माय। हँ कतऽ गेल छलै? सबके दए देलियै नोता। सबके नोता दए देली। कथी के नोता दए देली? हमर छोड़ी के बियाह लगेली ने गे। एगो बाबू गो अरे ओए कतौ सेटो ने भेल छै तू सबके नोता दल दए ली जे हमरा अंगनामे हमरा बहिनके बियाह छै। तऽ ककर दए कहने रही जे नोता दए आबै लए? बाबू गो हेरो मामा के पोता के बियाह रहौ उ देने रहै कार्ड जे दए आबी अपना के तऽ बियाह छै। हे तोरी बुझा के कहबे न करी आब ले जाइ के फेरो फिरा जाबे ले हेरो जा। हेरो क्या ठिना कार्ड देली जे हमरा बहिन के बियाह छै रे? सुपारी देलियै तऽ कार्ड कतऽ छपेलियै? भेलै ने सुपारी जहने कार्ड के नाता तहने सुपारी के नाता। हँ अरे तोरी कहै छलै जतऽ ततऽ गेलियै नता दै सब खुशी मे छलै यार। केहन दिमाग छै कार्ड रहितै तऽ अरे की करबै खीरा के की करबै से कह ने। रौ जो हमरे कहि हमरा बहिन के बियाह नहि छै मामा के पोता के बियाह हे छै। तोरी वही गड़बड़े भए जाइ छै यार। ई की जनमल ई बकलला हमरा कोन माछ मे ई जनम लेलक थाह नहि छै बुझली ने। आब देखली लेलटा बेटा जन्मे लेने छी ओहिना नहि रहै छै ओहिना बेटा होइ छै। देख तऽ आब कथी कहतै लोक सब हमरा पूछतै तऽ हम कथी कहबै? कहे बकलेल छै हमर भाय तोहर के थाह नहि छौ। बकलेल रहै छै ओते बकलेल हमरा तऽ ई दिमाग बदनाम करि के राखि देलकै। आब देखिए लोग कहि देतै कि चल ने ओकर बियाह छै ओकरा बेटी के जेबै। आब हमरो लोक और कथी कहतै देखी तऽ? कहिया छौ बियाह के कहिया छौ बियाह के पकड़ी लेतै ई दिन लगवा ई कल लगवा। कहलिए कि जो कार्ड न सुपारी देने रहे जो नाता कहलको मामा दे आबै लए ई कहलकै हमरे बहिन के बियाह छै। मारे वाला छै जे आब मारबै हम ओते हरदम कते मारबै कते समझेबै ओकरा बकलेला के। खाली खाली बदनामी होइ वाला बात करैत रहै छौ। कहूँ लोग अंगना में चलि आबै छै मोबाइल चलबै अपना अंगना घर नहि छौ नहि सोहाइ छौ। हैं? तऽ सासु यार के घर नहि एबै बोलै लए। चल अंगना चल चल अंगना साथी वाली। एना चल गे बकरी पर बान्हल छै एना चल न। तू तऽ खाली कहैत रहै छी चल कामे कर कामे कर नहि जेबै कथी कहै छै नहि बोलबै नहि। बजना ये है ना चल न हे ना चल ना ओतऽ। कतऽ तोहर बेटा या तू हमरा और के हमरा की ने की करि देलही आइ हम नहि रहबो घर हम चलि जेबो आब। कतऽ तोरा चलि तोरा जेबही? दुनू मताई बेटा री है। कतऽ चलि जेबही गे गै? अने सुन तऽ कतऽ चलि जेबही? तऽ देख तऽ बदनाम नहि केलकौ? बदला। तऽ कथी केलकौ? आब बाजि देलकै तऽ की करियै ओकरा हम? तऽ इहे बात बजै के छलै। गे बुद्धि रहतै दिमाग में तऽ नहि ने बोलतियै कहितियै मामा के हँ, पोता हम नहि रहबै आइ घर में लोक और देखै तऽ कथी कथी सोचै। ओ तऽ जानि के ओकरा एहन हमहूँ केहन दिमाग हमर रहै जे कहि दैतियै जे कहियै मामा के पोता के बियाह छै, कह गेलै हमरे बहिन के बियाह छै चल ओकरा बड़ टेंशन छै चल ने बकरी पर खोल ने। खाली टेंशन और तोरा और खाली दैत रहै छी। आब एकरो ला दे जे भरि गाम कहि। सब तरि कहि लिअ लोक ककरो भी। जो बकरी खोलि लिह तू जो जो नहि ले ओते टेंशन। बकलेला हमरा कहिया बात खा कहिया ठूसबै जाय कहिया दिमाग आ बुद्धि खुलतै। एकरा कहि नहि भेलै लोकके हेले सुपारी मामा के पोता के बियाह छै। कहलकै हमरा बहिन के बियाह छै। हमरा तऽ बाबू मन कहैया कि एहि बकलेला मरि जेतू हम से नीक। तब एहि बकलेला के दशा हेतै जेहन दशा हेतौ जे भगवान देखतौ ऊपर का तोहर या तू आइ अंगना। झुकी झुकी नजर तेरी कमाल कर गई मैगी। बाप रे बाप गए जकरा जकरा इतना नाता फिर एलिए बाप रे। पागल नहि छी भुसकोल जी किछो नहि बुझै छी। ठीके कहलको। आ तऽ तोरा हमरा फेर खिया कऽ कहना चाही ना। तू नहि बुझै छली जे मामाके पोताके बियाह छै से कहबै? हैं हे हर बेदरा नहि तन। हम पूछै छियौ बियाह के जे छै से दिन समय साल चलि आयल छै, तऽ हम कहलियै हो न हो हमर माय जे छै से तरे तर सेट कए लेने है। तोरे तर तोरा नहि कहितियौ सेट हेतियै तऽ तोरा नहि कहितियौ जे दाइके सेट भए गेलै कथा काल नहि तन की कहैत हेतै केहन जन्मेलही मामो कहैत हेतौ। अरे तऽ हुस फूस नहि होइ छै। मामा जे बुझतौ ने तऽ हे धौलैया देतौ। तोरे लए कहना रहै तऽ कपारमे भूसी कसल रहै। हैं तोरा अपना फुरना नहि जे हमर बियाह नहि छै हमरा अङ्गनामे हमरा बहिनके मामाके पोताके ने रहै। मामा एते सुपारी ने ने राखि देलकै, कहलकै कहे रामलालके दए जेतै सबके नेता। सर हमरे आरके बड़ी सस्तामे बियाह भए गेलै। एकटा साइकिल लेने रही, एकटा घड़ी लेने, घड़ी तऽ कतऽ कहाँ गेलै। आब कह तऽ बियाह हेतियै हमरो तऽ कते टका देतियै। यही खातिर यही यही खातिर यही खातिर इएह गप हम पूछै छियौ कोनो गप आ बाजै छी कोनो फिरता कए देलही कि नहि? हँ कहि देलियै सबके हमर नहि छै मामा बेटीके छियै। कहली ने हमरा बहिनके बियाह नहि छै। हँ मामाके पोताके छै ओतऽ जिहा सर सनेस लए कऽ हे गौ बाबू गौ। नहि हमरा जे ककरो बियाह होइ छै हमरा तऽ मन कहै छै ततेक खुशी भए जे मन होइ छै आब कते दिना भोज हेतै नहि हेतै। भोज पर बड़ सुरता रहै छौ। अपन अपन बहिनके बियाह करिह ने तब पता लगतौ घरमे खायके फुर्सत नहि रहतौ, भूख नहि लगतौ घरमे। तोरे नहि लगतौ, हम तऽ गुंडा मार जकाँ हँसतबै नहि लगै छै भूख। हम आबै छियौ तऽ चाह तऽ बकले जतौ पता हेतै खा लिअ कुछो बड़ बरियाती आ कुछो भेल मर मेजमान खेलक कि नहि खेलक के हमर घिना कऽ जेतै। की करबै भगवान सबके केहन देलकै हमरा केहन चलि एलै ई बेर खसुआ। फेर आब जाबऽ मामा पोताके बियाह हेतै ताबे ई ओतै भागतै, सब काम ई छोड़ि देतै। कोना गेलही गे बकरी लए कऽ चो ने? जाइ तऽ छियै। यो छोड़ी बड़ हे होल छै। कथी करबै हे हर के तोरा टेंशन तऽ भऽ गेल है। अच्छा चल कथी बोलो तोरा के गेलौ भैया नता और फिरा देलकै। न तऽ फिरायल गेलौ तऽ लोक कथी कहने हेतौ? लोग तो हमरा देखने नहीं ने जहने बड़ा बेटा तहने बेटी सब तऽ हमरा नहि जिय देबी तोरा आर के। तोरा दुनू टा गलती करतौ, गलती करतौ भैया या हमरा कहबी कि नहि जिय देबी? तोरे टेंशन से ओहि बकलेल हे के टेंशन से हम एवरी टन दऽ कऽ चलि जेबै। कनि हमरा आबऽ दी, हमर कोना गेलै ई?